समय तऽ भऽ गेलै। गेदैया, सब चीज ओरिया कऽ राखने छी ने? आबि जेतै। रौ, घर तऽ झड़ले फुड़ले लागै छौ, एहिमे की झड़तो रे? धत यार, तू तऽ बाते नहि बुझै छी। टुटले फुटले घर ही तऽ कथी? एगो कहावत नहि सुनले छी कि छोट खिखिर के मोट नांगे, से होतै। कहीं जे एही टूटल फूटल घरमे जे निकलतै तब। हमरा लागै नहि छौ। तू चुप, चल पहिने बढ़ै छी। ए, नमस्कार नमस्कार। नमस्कार। आबैमे कोनो दिक्कत तऽ नहि भेल? नहि, ठीके ठाक चलि एलियै। हँ, बैठू बैठू बैठू। रितेश, बैस। आबै छी हम पानि लऽ के, पैर हाथ धो लू। जूता पहनले छियै? हमरा आरू लड़ैत थोड़े एलियै, गाड़ी पे एलियै। हाँ। पैर छोड़ू धोके पैर की तैर पानी तानी के झंझट। एना कयल जाओ ना। हाँ, कहू। बल्कि जे देखबे वाला बात छै, सुनबे वाला बात छै, जे फाइनल करे वाला बात छै से कऽ लिअ। आ हमरा सबके ओना तऽ टाइम के अभाव रहैया, तऽ अपनहु फ्री भऽ जायब आ हमहूँ सब जे है से फ्री भऽ जायब। सही ओ कहली। काम कयल जाओ पहले। ए, तऽ खानो पीन नहि हेतै? आ उ सब छोड़ू ने, जे है से जे काम विधि अथी से सब करू ने, छोड़ू ने। आ हम तऽ तैयारी कऽ के रखने छी सब। हेतै, बैठियौ, हम आबै छी हम। हेतै तऽ जल्दी कयल जाओ लेकिन। हेतै हेतै हेतै। दही हुनका सबके। बैसू। ठंडा नहि छै ई स्प्राइट? ठंडा नहि बुझाइया? फ्रिज त्रिज नहि है घरमे? फ्रिज तऽ नहि छै घरमे, बाजारसँ अखनी लऽ लिए, जाबे एलियै ताबे। कहलियै, की नाम भेल अपनेके? 3 minus 11 2 11। कतेमे पढ़ै छियै? 1 1। काज कोन कोन कए लैए? ए टू जेड। हम प्रश्न पूछै छी, अहाँ उत्तर बताउ। अहाँ जम्हर घुमि कऽ बैसल छी। आब अहाँ ई कहू, यदि एक आँखिसँ एक कोस देखतै तऽ दुइ आँखिसँ कए कोस देखतै? एक कोस। आब अहाँ एकटा चीज बताउ, खाना बनबैत काल एहन कोन वस्तु छै जे बेसियो पड़ि गेलाके बादमे बेस्वाद लगै छै आ कमो पड़ि गेलाके बादमे बेस्वाद लगै छै? नमक। संसारके सब मिठाइके जड़ि की छियै जे खेतमे उपजै छै? गन्ना, ऊख। अच्छा ठीक छै, अपने जायल जाओ जी, लऽ जइयौ इनका। जी, अपनहु बैस बैसल जाओ ना। तऽ देखा सुनी भइए गेल, लड़कियो हमरा सबके पसन्द है, नीक है। अगाड़ी के बात कयल जाओ। अगाड़ी के बात तऽ अब बुझऽ पड़तै पंडितसँ, कोन दिन बढ़िआँ हेतै। यो पंडित जी तऽ अपने विवाह के बात करै छै ने? हाँ हाँ। विवाह से पहले के जे बात होइ छै, मतलब लेन देन के बात, से तऽ क्लियर होइ पड़लै ने। लेन देन? जी। लेन देन के बात तऽ अपने संगे हेतै कि गार्जियन संगे हेतै? यौ, ई नया युग छै, दू बेरी समय बर्बाद किए हमसब करब? जो अखने जे बात क्लियर भऽ जेतै तऽ दू बेर समय बर्बाद करैके कोनो जरूरते नहि छै। ताहि दुआरे अखने कऽ लेल जाउ। आ जँ हमसभ जे फिक्स कऽ देबै तऽ गार्जियनो उहे मानि जेतै, उहे बात जे हम बात करब सेहे बात। के रितेश? हमरा सबके जमानामे बात किछु आओर छलै रहए, मुदा अखुनका जमानामे बात किछु आओर छै। अहाँ जे किछु कहू, ओहू जमानामे बर कनियाके विवाह होइ छलै। हाँ। एखनो बर कनियाके विवाह होइ छै। हाँ, बात ठीक कहलकै, बात कह भरि पाँच के पकड़ देलकै। हे, हम ओना मॉडल विचारधाराके लोक छी, जे कहब मुँहे पर कहब। पहिलेके विवाह सस्ता भऽ जाइ छलैए, अभीके विवाह महंगा भऽ गेल है। तऽ हम चाहै छी कि खुलम खुल्ला भऽ जाय कि कते देन लेन जे होइ छै अतै जतै से बात। की रितेश भाई? सही बात छै। रहलै बात एनुका नहि पान तऽ पानके डंडी तऽ जरूर देब। आ रहलै बेटीके बात, तऽ बेटी हमर शुरूसँ लए कऽ अखन तकमे फर्स्टे करैत गेलै। अहाँ जतेक प्रश्न पुछलियै देखलियै ने, फटाफट जवाब देलकै। तैयो खुलम बक्तम भए जाय। हम तऽ कहलहुँ कन्यादान करब, ई सबसँ बहुत बड़का दहेज छी। हमर बेटी 32 लक्षण युक्त गुण छै भरल, ओकरा सुशील छै, काजुल छै, बुधियार छै। जाहि घरमे जेतै ओहि घरके तऽ 121 कऽ देतै। सुनल जाओ, 5 भरि असरफी आ ई हमर मोटरसाइकिल जे पूरे पुरान भऽ गेल छै कि एगो बुलेट गाड़ी आ विवाहके खर्चके लेल 5 लाख रुपैआ जँ भऽ जायत तऽ समझू कि ई रिश्ता पक्का भऽ गेलै। बुझल गेलै? हे, एतेक निर्दयी नहि बनू, बुझलियै? कन्यादान तऽ हम करबे करबै आ किछु ने किछु दैए के विदा करब। एतेक बड़का निर्दयी नहि बनू, बुझलियै? रे चल, बेकार में समय बर्बाद करै छी। हे रुको बाबू, तू ई की करै छ? एहि निर्दयी राक्षस सबके गोड़ पर तू अपन पगड़ी राखै छ? ई सर पे राखे वाला चीज है, ककरो गोड़ पर नहीं। उठ तू, एगो बात तू सुन ला आ अहूँ सब सुन लो। हम एकरे बेटी छियै आ हमरा शरीर में जे खून बही ना तेकर कसम खा के कहै छियै, तोरा हमरा जोरे बियाह करऽ पड़तौ, हमरा अलावा ककरो जोरे। चुप, बहुत गिर गिर करे छे। तोरा जैसन छौरी छौर के हम अपना घर के नौकरी नियो न रखबे। छियै। हाँ चुप, बड़ तू बाज ले ले। तू की नौकर रखबे? तू खुद भिखारी छे जे हमरा बाबू के अगाड़ी हाथ फैलाबै छे। एक तऽ बेटी मांगे छे आ ऊपर से पैसा, ओते औकात नहीं हो जे पैसा घर में कमा सकबे। अरे चल ना रे, तोरा बेकार बने पड़तो हमरा घर के नौकर, खबरदार। बुझ ले। जवान के संभाल के बोल। एना नहि बाजू ने। तू रुका ना, एकरा सब लेखा हम दहेज के लोभी आदमी नहीं छियै आ दहेज वाला के कोन तरीका से देखल जाय। अहाँ सब संग हमरा गांव में एको गो गरीबो नहीं, अहाँ से नीक है, अहाँ से धनी के हमरा गांव के गरीब। अहाँ सन सन से हमरा घर के अहाँ अपना बेटी के पुतोह बनावे के। चल, चल। बेटी एना नहीं कर ने। रितेश चल चल। रे छड़ा सुन हमर ई चीज कान खोल के सुन ले, तोहर बियाह हमरा से होतो आ हमरा अलावा ककरो से नहीं हुआ देबो। आ तू एगो चीज कान खोल के सुन ले, हमरा घर के तू नौकरनी बने लायक न रहबे। चल ठीक है, रितेश। चैलेंज तोहर एक्सेप्ट कर लियो। किया एना करै छ? तू चुप हो बाबू, तू किछो नहीं बुझे छो। हम कथी बेवकूफ छियै? पढ़ल लिखल नहीं छियै? हम अपांग छियै जे ककरो गोड़ पे गिरऽ पड़तै? देखो न ओकरा की नतीजा हम लगबै। चलो तू ठीक रह, बियाह होबे करते, भगवान जोड़ी बना के भेजी है। चलो बैठ यार। तान ना यार गाड़ी। ए नहीं गिर गिर रहा, बैठ बैठ। आखो गे कथी लोग ओकरा डांटि देलही हैं? ई पुरुष प्रधान समाज ते तोरा बुझल नहीं छौ? हमरा सब चीज बुझल है आ ओकरा केना के समझबी ओहो हमरा था है। देखलियै नहीं केना बाबू जरे बदतमीजी करै छलै। हमरा बाबू के दुख नहीं देखल जाय है आ चिंता करे के बात नहीं है। गे उ छाड़ा है ना तो छौड़िए से ना बियाह होती कि छाड़े जरे करते बियाह से कह? छोड़िए जरा हेतै की? तो ओकरा ककरो जरे नहीं होती, हमरे जोरे होते। से कोना कर? गे वही के चिंता तू नहीं कर। ओकरा गांव के कई गो हमरा में फेसबुक फ्रेंड है बनल आ कहू ई जोरे हम बातो करै छियै। एक तऽ ओकर पड़ोसिए बहिन है, ओकरा जोरे हम बातचीत करै छियै। आ ओकरा घरे घर देखी अथी चाहे उ जती तऽ हमरा पता चल जेतै ने, उ कहि देती ने साइड वाली। हँ से तऽ कहबे। अच्छा दोस्त है बनि गेल है, कहियो काल भेंटो घाट केने छी, स्कूल में सेहो भेटने छलियै। तब तू एते उड़ि रहल छी ना। देखी ने ओकरा आगा आगे की करतै, ओकरा गर्दासा लिखा गेलै, ओ हमरा जोरे चैलेंज केलकै है ने। हाँ। देखी ओकरा की की भेटतै। डाल दे। कहू जे गार्जियन नहि छथिन? मालपत गेल छै ओ जगह जमीन के काम खातिर। अच्छा अच्छा अच्छा, एना करू ने तऽ समय कथी लए बेसी बर्बाद करब, बरके बोलायल जाय ने। ठीक छै, हम बोलबै। जी बोला दियौ, जल्दी बोला दियौ। लगै छै घर टूटि गेल से तऽ घर दुआर बढ़िएँ छै। नमस्कार जी नमस्कार। नमस्कार, बैसल जाउ। की नाम भेल? हमर असगरुआ। अच्छा, पढ़ै लिखै छियै कि नहि? जी। अच्छा अच्छा, देखू पूरा घर आ बड़ पसन्द भऽ गेल आ गार्जियन नहि छथिन एखन। जँ रहतियै तऽ हुनका संग खुलम बक्तम बात भऽ जैतियै आ जँ कहीं अहाँके किछु कहि कऽ गेला हँ तऽ अहूँ खुलम बक्त बजि सकै छी। देखू हम स्पष्टवादी लोक छी, जे कहैके से खुलमे बक्तम कहू। ऊ की खुल के कहत, ऊ तऽ एते बड़का झूठ है जे कुछ नहीं। है है, तू के छी गे? हम के छियै? हैं? आप चिन्हबो नहीं करै छी। है, तू चुप भगले कि ना? प्रेम करै छी हमरा से आ शादी करे जाइ छी दोसर से, हिनकर बेटी सब से। तू भगले कि ना भगले देखबी तो। हम कथी, अखन हम सच्चाई बतबै छी। देखो अहाँ सबके विश्वास नहीं होत उतना, ई कते झूठ बोली देखो। सुनो, सुनल जाओ, ई ई ई ई लड़की झूठ बाजि रहल है, एकरा हम चिन्हबो न करै छियै। मोबाइलो झूठ बोली है। ई केना भऽ सकै छै? ई घोड़की चढ़ि के फोटो खींचने छी, आप कहै छी जे गलत छी? नहीं, हमरा ई नहीं मालूम, लेकिन के हम दोसर कही। सुनल जाओ, ई एकदम लड़की झूठ बजे, हमरा ई फोटो केना आली नहीं मालूम। नहि नहि, आब हम एहिठाम एक क्षण नहि टिक सकै छी। हम हमर बात सुनल नहि जाओ। नहि, अहाँके प्रत्यक्ष के प्रमाण के गए चल जरूरत भगले कि तू ऐसे। कतऽ भागू, बाप मतार के घर छोड़ के ले जाबै तऽ कतऽ भागू हम? सुनल जाओ अपने नहि, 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 सुनल जाओ, नहि, सुनल नहि, आब एक क्षण हम तऽ अखन बर्बाद होइ सकै छी, हमर बेटी के जीवन तबाह भऽ जेतियै। रे चल रे चल चल, नहि रुकै छै एहिठाम। या या नहि, नहि, या सुनल है, नहि नहि नहि, या। भऽ गेल भऽ गेल भऽ गेल, ई झूठ फूस अहाँ अपने राखू। ठीक है, जा जा ले बाय। गे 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 गे, सुन, तू एना किया केलिए? हम तोरा कथी चलू बिगाड़ने? बहुते चीज। कथी? कथी हमरा बाबू के पगड़ी ऊपर में है। आ ई फोटो तोटो कतऽ से तू फोटो तोटो जोड़ लेने छी? आय कतऽ से? कहिया तोरा जोड़ हम फोटो खिंचेने रहियो? ई सब कंप्यूटर के आ सॉफ्टवेयर के कमाल है, बुझले कि ने? आगा आगे देखी की होय है। तू हमरा बाबू के लल चल ले, अपना पैर पर गिरैले, ओकर पगड़ी गिरबैले ना, फेर तू अइहे हमरा बाबू ला हमर हाथ मांग, याद राख ले।